हमरा लिखैत नहि छलहुँ, एहिसँ कोइ अथी नहि छल, लेकिन पहिल बेर एलहुँ हन आओर हमरा प्रोत्साहित केला सुमित मिश्र गुंजन, तऽ हम लिखलहुँ हन। हम अपन कविताके संग आबि गेल छी। हमर कविताके नाम अछि गामक व्यथा। कविताके छै ने गामक व्यथा। हूँ कोना कऽ कहूँ, आश्चर्य भऽ रहल अइ, नहि भऽ रहल अछि कनिको विश्वास। कोना कऽ कहूँ, आश्चर्य भऽ रहल अइ, नहि भऽ रहल अछि कनिको विश्वास। हमरा अपने सपूतक सोझाँ देबऽ पड़त परिचय, मुदा कहऽ तऽ पड़बे करत। हमरा चिन्हैत छी आकि नहि? मुदा कहऽ तऽ पड़बे करत। हमरा चिन्हैत छी आकि नहि? किछु साल पाछाँ जाउ स्मृतिमे, किछु साल पाछाँ जाउ स्मृतिमे, एसगर छोड़ि गेलहुँ हमरा। अहाँक नेनपनक याद छी हम। हम अहीँके अभागल गाम छी, जकरा बिसरि गेलहुँ अहाँसभ। समूचा परिवार उजड़ि गेल हमर। सभ चलि गेल विदेश हमरा छोड़ि। मायसँ बेसी मानैत छलहुँ। अपन प्रेम लुटेलहुँ अपन बच्चापर। सभ सुख देलहुँ, दुखसँ बचेलहुँ। आइ केओ घुरिके नहि देखैत अछि। कहल जाय जे घरक खुशी नेन्ना। हमरो दुख तऽ देखू अहाँसभ। हमर घरक बच्चाके घर नहि, बाहर नीक लगैत अछि। हम भेल जा रहल छी खण्डहर। कहियो हम सोना उगलैत छलहुँ, आइ हमर अस्तित्व हेरायल अछि। पूछू अपन पुरखासँ एक बेर। हुनका नेनपनसँ बुढ़ारी धरि कोना कऽ बचा कऽ रखलियै हम। कोन शहर छल ओहि दिन बताबू। फरक बताबू अहाँ आ हुनकामे। ओ मेहनती रहथिन आ अहाँ सब? नहि अछि जवाब, छोड़ू, नहि पूछब आब। अहाँ छी तऽ हमरे सपूत, अहाँ लेल हम कनैत रहब, कुहरैत रहब आ धेने रहब अन्तहीन गुम्मी।